हो पोठिया भैया छौ हो निकला ना हो घर से हो ए क्या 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 है एनी आवन एनी आवन कथी भेल एगो बात बुझलो हगा कोन बात उ शर्त नहीं छलो लगैने से आब पूरा भ गेलै आ बिजली बाबी ना सब दिन के लागी घर छोड़ के जाय है के टॉपाई को ई कथी भेल ए सही में जूता नहीं बजी छी तू हो भैया हम नहीं झूठ बजियो सच्चे कहै छी हम अपना आँखि से देख लियो तेहन बात है रे हाँ। तो चल तो ओकरा अंगना में देखी हाँ चलो चलो तो चलू तैया चल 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 चलो ना। जल्दी आओ जल्दी आओ ए कथी भेल रे हेलो हाँ कथी भेला कथी केना करे कतऽ हॉस्पिटल लऽ गेलियै हाँ रुक रुक हम अबै छियौ हौ भैया हौ हमरा हॉस्पिटल जाय पड़तै एगो साथी के एक्सीडेंट भऽ गेलै तो दुनू कोइ जा रे। भाभी के लऽ के जा ने तो हम जाइ छियौ रुक अभी ए चलू चलू अपना सब चलू है कथी तू मौगी जी का घौना पसारने चाहो हो ओकरा से लाख गुना नीक लड़की ला कहे तोर पुतहुआ ला कहबो तू कला टेंशन ले जा रे की नीक लेबे घर के लक्ष्मी रूसल जाय है अब तू केहन लेबे नहीं लेबे आखिर अब पुतहुआ में गलती की है से कहता बेटा हमरा मुँह माया नहीं टे- सब गलती तू बुझी नहीं छ आखिर हमर पुतहुआ में गलती कोन से कहना तू नहीं बुझी छ तू नहीं बुझी छ कि की गलती है आ नहीं गलती है घौना पसारने हवे यह ने कि धिया पुता नहीं होए 2 साल 3 साल शादी के नहीं भेलै अखन ते उगता गेलै कतेक नीक कन्या के बोली विचार स्वभाव है कते इज्जत करैया टाइम टाइम पर खाय पिला दैया बाप रे माता ई भैया की बीतैया जे हम बुझै छी रे बेटा रे एहि पुतौआ के नहीं जा दै नहीं जा दै तोहर पर बच्चन हमरा लग कोनो काम नहीं करतो बुझलो रे एतेक बड़ा संसार में कतेक लोग के धिया पुता नहीं होइ छै तऽ की ओ आत्महत्या कऽ लेतै कि धरती पर लोक रहै छै धिया पुता हेबे करतै समय से हेतै केना करै छला चुपा ओकरा आई घर से आई जाय के है त जाय के है ए बिजली बाहर निकाल रास्ता नाप कनिया तू तू नहीं जा तू नहीं जा बाबू बेटी हमर तू चल जेबा तऽ हमरा ई बुढ़ापा में सहारा ई बेटा कतऽ रहते नहीं रहते हो बाबूजी आ नहीं कानू हमरा नसीब में यह लिखल है बाबूजी अते दिन से अहाँके सेवा संस्कार केली यदि हमरा से कोनो भूल चूक भेल होत तऽ बेटी समझ कऽ माफ कऽ देब हमर समय आ आमदना एतबे दिन के लिखल रहे एहि घरमे हम पुतोह के रूप में नहीं देखे चलिए एहन लक्ष्मीया पुतोह के हम बेटी के रूप में देखे चलिए सुन हमरा गोर नहीं लाग आ सुन सब बात एहि घर के बिसरा जे है आ घुर के एहि घर में नहीं है ठीक है ठीक है जाय लागी तो हम जेबे करब लेकिन आइ खुद हमरा अपना आप पर पछतावा आबै छै जहिया से घरमे बियाह कऽ के एली तहिया से अहाँके खुश नहि राख सकली हम तऽ ये ना भागन छियै नहि बाप महतारीके प्यार नसीबमे लिखल रहै आ नहि घर वाला के कनिया हमरा छोड़ के नहीं जाना हमरा टाइम टेबुल के देते खाइला ये सार कपुटरिया तो भर दिन दारू पिए पड़े बाबूजी अहाँ चिंता नहीं करू जाय ला तऽ हम जेबे करै छी लेकिन अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी बाबूके टाइम टेबुल दबाइ गोटी सब दैत रहब आ हमरा से जे गलती भेल होत तऽ भूल मानि कऽ हमरा माफ कऽ देब अहाँ सब नीकसँ रहब ई कथी माफ करते नहीं तो या पत्थर के करे जाए बाबू बेटी जकाँ हम रखै छली पुतहुआ के आइ हमरा छोड़ि के जाइए हम बेसी दिन नहि जीब हम नहि जीब एहन बात नहि बाजू बेसी दिन ख्याल राखब अपन काटा निकलि गेलो हमरा जिंदगी के आब चैन के जिंदगी जीबो हम गोरे कथी के फाइल है माने खराबी हमरा में छलै ओ अभागे निर्दोष छलै ओकरा हम घड़ी घड़ी मारे छलिए ई डॉक्टर के रिपोर्ट हम नहीं देखती तो अनाथ भऽ जेतै बाबू कथी भेलै बेटा कथी भेल बाबू हमरा हमरा ओतऽ बहुत बड़का गलती भऽ गेलै बाबू कथी भेलै कथी ई हमर मेडिकल रिपोर्ट बाबू जे हम दुनू प्राणी हम आ बिजली चचावे के लिए ई रिपोर्ट में लिखल है कि खराबी हमरा में है ताहि दुआरे बिजली माय नहीं बन सकी वही बेचारी के हम कते डूब गेली ओकरा हे भगवान हम माफी के लायक नहीं छी बाबू कौन हम कथी करू हमरा कुछ नहीं बुझाय बाबू उहे औरत छलै जे हमरा लग अते दिन टिकल छलै हम हम एक दिन औरत बन लेली बाबू तऽ हमरा तेरहो तरह के विधि छलै कि औरत के दुख की होइ छै आ ओ बिचारी के ऊपर तऽ हम सब दिन घड़ी घड़ी दारू पी के अबै छली मारै छली बाबू बाबू कतऽ गेल होतै बिजली बाबू हमरा बिजली चाही बाबू बाबू हमरा बिजली चाही बाबू ओ लक्ष्मीनिया घर से चल गेलै बेटा रो बाबू बाबू उ तऽ समाज में समाज में हम ओकरा बदनाम करै छलियै लेकिन लेकिन ई रिपोर्ट के बाद उ नहीं केकरो कहलकै हमरा छुपा के रखलकै लेकिन बाबू बाबू हमरा बिजली चाहे नहीं तो मर जेबै बाबू भैया ए रंजित भैया आयो तो कैला करी छ कथी भेला रे भाई हम बर्बाद भऽ गेलियो रे भाई सुनलियै रे रे खराबी हमरा में चले बच्चा वाला बात हम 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 बिजली देखी ना भाई रिपोर्ट देखी ना रिपोर्ट ने छुपा के रखने चले केहन सत्य चले ऊ केकरो कहल को जे खराबी हमरा में चल आयो देखो खराबी छलो तोरा में आ सब दिन दासा करी चलो हम मारी चलो पीती चलो लेकिन भौजी कुछो ने तोहार के कही चलो रे भाई हमरा बिजली के तय के लाइव दे बाबू बाबू हो देखो आब एना जे करबो ह आब जे करबो ह त आब उ घूम के अयतो ऐसे कहता तोरा ई अगाड़िए सोचे के चाही ऊपर जोकरा घुमका ऊपर एना नहीं करम दुकान चली छी ने दुनू भाई खोजा लक्ष्मीनिया कनिया घर हो बिजली हो रंजित भैया बिजली ए, बाबू गे हमर लक्ष्मीनिया पुतहु छलै गे। बाबू बाबू केना हम रहबै? बाबूजी चल न ताके लागी, भेट जेतै बिजली दीदी रास्ते में होती, चलू जल्दी। चलो न। हो भैया हो। बिजली रुका ना, हम चलै छियै। चलते ना बाबूजी, नहीं कहलथिन त हमर बिजली फुटौआ कट भेट जेतै, चलू रास्ते में गेलै होतै। गे। एको गो सिटियो वाला नहीं आवे, के नसीब फूटल है हमर। हमरा ओतऽ तक छोड़ि दे। बिजली, बिजली, लग चप्पल है। ए रुका ना, ए सिटी रुका ना। ए के छी अहाँ? केला ओकरा उतार लेली? बाबूजी नहीं कहलथिन, भेट जेतै दीदी की तऽ। हो टेम्पुल वाला भैया, तू जा ना, ई हमर भौजी आ ई भैया है, कैला ये रुकल छा ना। बिजली केना कह, केना कहते बड़का राज अहाँ अपना दिल में छुपैने छले। हम अहाँके माफियो के लायक नहीं छी। नहीं, एहन बात नहीं बाजू। हम एते बड़का राज छुपा के एहि लागी राखली कि गाँव समाज के आदमी सब अहाँ ऊपर उंगली नहीं उठावे, ताहि लागी। बिजली रे, आज का सत्य हमरा जिंदगी में अइले, लेकिन हम नदान, हम अहाँके नहीं पहचान सकली। नहीं, हमरा ऊपर एते बड़का पाप नहीं करा। कनिया बाबू के पुतौआ सोना हमर। कतऽ भागल जाइ छी बाबू? चलो घर ले बेटा, उठा मोटा के। हमर लक्ष्मीनिया पुतहु घर लेके जाइ छै। नहीं कहना, भेट गेलै। चलो घरे कनिया। आब केला कनी।